आओर ई वर्तमान सांसद जे छथि, ठकि कऽ चुनाव जीत कऽ चलि गेलखिन। की विनाश भेलै बहुत? विनाश ही भेलैए कि सब नवयुवकके ठकलकै कि 1000, 1 करोड़ युवाओं को नौकरी देंगे। एखन झूठा प्रधानमंत्री एबे नहि केलै कहियो। हमरा सबके बच्चा सबके जे फुटबॉल मैदानमे जे पोल गाड़ल छलै, हुनकर जे जरूरतके हिसाबसँ जे मंच बनलै, ओ जे पोल उखड़लै, जे उखाड़ला फेर ओहिठाम गाड़ला नहि। जनताके विकास नहि, विनाश केलखिन मोदी। नहि केलखिन भारत से? भारत के विकास ने की केलखिन, सोझे जनता के बेवकूफ बनौलखिन। तेजस्वी यादव के पार्टी में छियै, पार्टी के ताकत होइ छै, चाहे कोनो जाति के होय, लेकिन जे पार्टी के महागठबंधन होतै ताहि पार्टी के वोट देबै। मतलब चल छै पक्षमे जाइके लेल सुमन महासेठ जीके हमरा सब संसदमे भेजबै। महासेठ जी एहि दुआरे न जेता जे हमरा सबके बगलेके छै। झंझारपुरके जनता परिवर्तन चाहै छै आओर हुनका ऑप्शनमे सुमन महासेठके विजय दियाबऽ चाहै छै। नहि नहि, हुनकर भाषण सुनै ला जे पी नड्डा के एको गो भाषण नहि हमरा पसन्द हुए। जय मिथिला, हम राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दिए एखन राजनगर के आजाद चौक पर छी और हमरा साथ विभिन्न जनता मालिक छथि। एहिमे देखैत हेबै विभिन्न जनता मालिक छथि और जिनका जानकारी लेबनि कि एहि बेर अहाँ सबके झंझारपुर लोकसभा के सांसद के छथि और सांसद के बनता, तिनका अहाँ सब वोट दै छियै और के विजय बनता और के दिल्ली में जाकर शासन करता और के अपन क्षेत्र के विकास करता और वर्तमान के सांसद छला ओ कते विकास केने छला। की नाम भेल अहाँके? हमर नाम पंडित नमोनाथ मिश्र भेल आओर ई वर्तमान सांसद जे छथि, ठकि कऽ चुनाव जीत कऽ चलि गेलखिन आओर जनताके साथ धोखाधड़ी केलखिन। जनताके विकास नहि, विनाश केलखिन। मोदीजीके नामपर चुनाव जीत ओ गेलखिन। तऽ चश्मा हटा तऽ विकास केलखिन। हँ, तऽ जनता आब जागरूक भऽ गेल छै। एहिठाम झंझारपुरके जनता परिवर्तन चाहै छै आओर हुनका ऑप्शनमे सुमन महासेठके विजय दियाबऽ चाहै छथिन। कम लगभग 3 लाख वोटसँ जीत रहल छथि सुमन महासेठ जी। जनताके आवाज छै, जनता। सुमने महासेठ है और कैंडिडेट छै, दुलाबो यादव छै, निर्दलीय छै और कैंडिडेट है। लेकिन सुमन महासेठके काज कयल छनि झंझारपुरमे, मधुबनीमे कयल छनि। एहि जिलामे बहुत बड़का नेता आओर समाजके सेवक और छथिन। सांसद जी के काम टल नहीं छै, 5 साल में बहुत विकास केलखिन सुनलियै। सांसद कोनो भेटे नहि देलखिन तऽ काज की करथिन? ककरो सब भेट मिले ला आबै छै तऽ चलि जाइ छियै भैंसी तर, तऽ ना मिलता। हँ, तऽ अपमान केलखिन हँ, तऽ जनता हुनका वोट नहि दऽ कऽ एहिबेर हरा कऽ अपमानके बदला लेतनि। वोट नहि देबै सही में? एहिबेर केओ नहि देतै। मोदी नाम पर नहि देबै? 12 वरण 36 कम। नहि, नाम पुछलहुँ, मोदी जी के नाम पर नहि देबै? मोदियो जीके नाम पर एहिबेर वोट नहि भेटतनि। ठकबै एक बेर नहि, 17 बेर थोड़े ठकि लेबै। तऽ कहै छथिन हमरा नहि वोट दिअ, मोदी के वोट देता हम मजबूती। सब झूठ फरेब, झूठ फरेब। संविधान के मोदी जी संविधान हटा देते। मोदी जी के वोट देबै तऽ संविधान के खत्म कऽ देत। ओ 4 किलो चावल दऽ कऽ सबके वएह घोरले भात, 6000 रुपया दे रहे हैं, चावल दे रहे हैं। मोदी जी कहै छथिन कि हम विश्व गुरु बनायब भारत 2047 में और अहाँ संविधाने समाप्त करबै। हुनका सन झूठा प्रधानमंत्री एबे नहि केलै कहियो। विकास नहि केलखिन भारत से? भारत के विकास ने की केलखिन, सोझे जनता के बेवकूफ बनौलखिन। बेरोजगारी देलखिन अछि ज्यादा विकास। किछु नहि, ओ सब किछु नहि जनै छियै हमरा सब। महागठबंधन सरकार बदलो। तऽ झंझारपुर लोकसभा में तीनटा अहाँ सब चुनि रहल छी? हमरा सब सुमन महासेठ के चुनि रहल छियै। अहाँके नाम की भेल? हमर नाम तऽ लिखने छलहुँ, राम गुलाम यादव। यादव छियै तऽ गुलाब यादव तऽ वोट नहि देबै? नहि, यादव हमरा पार्टी में ताकत होइ ने। हमरा सब तेजस्वी यादव के पार्टी में छियै, पार्टी के ताकत होइ छै, चाहे कोनो जाति के होय, लेकिन जे पार्टी के महागठबंधन होतै ताहि पार्टी के वोट देबै। मतलब तेजस्वी यादव तोन पार्टी एती तऽ देथिन, तोन तनी देखते हुनते वोट देबै। हुनके वोट और देबै। कोनो यादव कोनो और पार्टी हेतै तऽ हुनका वोट नहि देबै? नहि देबै। और एकटा आदमी छथि, हुनका से बात। की नाम भेल अहाँके? दिलीप पासवान। एहि बेर तीनटा चुनि रहल छी अपन सांसद रूपमे? हमरा सबके जे विकास करत, जे तथ पर खड़ा रहत, हुनका वोट करबै हमसब सुमन ई महासेठ। पिछला 5 साल में विकास भेलै कि नहि अहाँ क्षेत्र? विनाश भेलैए, विकास नहि भेलैए। की विनाश भेलै बहुत? विनाश ही भेलैए कि सब नवयुवकके ठकलकै कि 1000, 1 करोड़ युवाओं को नौकरी देंगे। 5 किलो अनाज देलकै, फ्रीमे बाँटि रहल छै आओर गैस देलकै, 1000 1200के गैस मिलै छै। महगाइ चरम पर है, गरीब गरीबे रहि गेलै, अमीर अमीरे चलि गेलै। दिल्ली में तीनटा बैसबा चाहै छियै? दिल्लीमे हमसब लीडरके बैठबै चाहै छियै। हमर सबके लीडर तेजस्वी यादव छथि, बैठे सरकार बनावे, गरीबके मसीहा है, हमेशा रहले, हमेशा रहतै। मतलब झंझार एतऽ राजनगर में सुमन महासेठ अहाँ सब सपोर्ट कर? जी। सही में सुमन महासेठ और केओ कैंडिडेट छै? नहि, बहुत बढ़िया, वो अच्छा, मतलब एहिसँ पहिले एमएलसी भी छलाह, बहुत अच्छा काम केने छथि आओर व्यवहार भी अच्छा छै, पर्सनैलिटी भी अच्छा छनि, जे मधुबनीके दिल्लीमे जे संसद भवन छै, ओहिपर आवाज बुलंद करैमे हमरा पूर्ण विश्वास है। विपक्ष के एकटा नेता के हिनका ऊपर आरोप लगल छै, हमरा मुँह के निवाला छीन लेला सुमन महासेठ के, तऽ ई बढ़िया नेता तऽ ना हेतै? छीन छान वाला गप सब ओ सब तऽ हुनका सबके बड़ा वाला गप छै, ओते हम नहि कहब, लेकिन एहिठाम लड़ाइ छै पक्ष आओर विपक्ष के। पक्ष में तीनटा मानि रहल छियै अहाँ। पक्ष में लड़ाइए छै अभी तऽ, पक्ष में के छै? नहि, पक्ष जेकर विपक्ष सरकार तीन छै तो से मानैत छै। हेबै ने। हम अहाँ पक्ष विपक्ष तीनटा मानै छियै, पक्षमे सुमन महासेठ या रामप्रीत मंडल, या विपक्षमे गुलाब यादव या रामप्रीत मंडल, या कोनो आओर निर्दलीय कैंडिडेट। एतऽ लड़ाइ छै पक्ष विपक्ष, तऽ हमसब तऽ विपक्षमे छियै, तकर पक्षमे जाइके लेल लड़ाइ लड़ि रहल छियै। पक्षमे जाइके लेल सुमन महासेठ जीके हमरा सब संसदमे भेजबै, झंझारपुर 7 जे क्षेत्र छै ताहिसँ। रामप्रीत मंडल तऽ अहाँ सब विकास नहि करेबै, मतलब नहि जितबै। अरे नामटा सुनलियनि, चूँकि इलेक्शन छै तऽ ना हम पढ़ल लिखल छी, हम केना कहबै हुनका नहि जनै छियै? जनै छियै, चेहरा नहि देखल आइ तक। फील्डमे आयल छलै तऽ हमरा जे राज बढ़िया नहि देखलियनि जे जे पी नड्डा जी आयल छलै तऽ स्थानीय मैदानमे ओहि देखलियनि रहए चीज जे हमरा सबके बच्चा सबके जे फुटबॉल मैदानमे जे पोल गाड़ल छलै, हुनकर जे जरूरतके हिसाबसँ जे मंच बनलै, ओ जे पोल उखड़लै, जे उखाड़ला फेर ओहिठाम गाड़ला नहि, बच्चा सब भटकि रहला। हमर फुटबॉलर सब पोल जे उखाड़ला फुटबॉलके से गाड़ला नहि, प्रोग्राम खतम भऽ गेलै। अपने राजनगर जे छी और अहाँ तऽ पढ़ल लिखल छी, राजनगरमे आइ से 2000 1997 या 95 ईस्वीमे कृषि मंत्री एतऽ समाज शिलान्यास कऽ कऽ देल छलखिन, याद है? कृषि कॉलेज ओ चलै छै कि नहि चलै छै? बोर्ड जे लगलै जे लगले रहि गेलै, किछु भेबे नहि केलै। सांसद जी ओहिके प्रति आवाज नहि ओतबे उठेलखिन। नहि भेलै जे ओ फील्ड पर जमीन सब छलै से हड़पऽ लगलै। अहाँ कहै छै कृषि महाविद्यालय बनलै, खतम भऽ गेलै ई काज। हमरा सांसद जी तऽ विकासमे कृषि कॉलेज 5 सालमे चर्चा नहि भेलै, कोनो एबे नहि केला। मंडल जी अबिते, मानि लिअ मुलाकात करिते तऽ हमसब कृषि विश्वविद्यालय महाविद्यालयके लेल हमसब चर्चा करितियै। कतऽ चर्चा करियै? अखन तऽ पक्षमे रामप्रीत मंडल छथि ने, उनके हरेबाक छै। केना जनता से दर्द सुनेते वही तरह सांसद जी मिले नहि एलो। राजनगर एहन क्षेत्र या तथा बहुत बढ़िया टूरिस्ट प्लेस बनि रहल छलै और ये क्षेत्रमे तिरछी कॉलेज सेहो शिलान्यास भेलै, लेकिन उद्घाटन के सपना सपने रहि गेलै। तिरछी के चाहे केंद्रीय मंत्री होइ, चाहे राज्य सरकार मंत्री होइ, सब आबि कऽ, चाहे चतुरानंद मिश्र जी होइ, तीर्थ केंद्रीय मंत्री या अन्य मंत्री होइ, सब आयल छलै, लेकिन ओ कॉलेजमे पढ़ाइ नहि चालू भेलै। और एतऽ भाई से की नाम भेल अहाँके? धर्मेंद्र कुमार हमर नाम भेल। देखियौ, एहि क्षेत्रके झंझारपुरके एतेक बड़का दुर्भाग्य छै ने जे एहिसँ पहिले वीरेंद्र चौधरी रहै सांसद, आइ तक कोइ आदमी नहि कहत जे देखने छियै ओकरो। ओहो कहियो आइ तक कोइ नहि देखलकै। एहि अगर नरेंद्र मोदी जीके जे हइ ने से ओतहिसँ टिकटे वितरण एहने के कयल जाइ हइ जे कहियो ककरो दर्शने नहि दे। अहाँ कहलियै अथी वीरेंद्रो चौधरी नहि नजरि एला, रामोप्रीत मंडल नहि नजरि एला, तऽ सुमन महाशय जीत गेला तऽ ओ नजरि एता कि नहि सुमन एता? महासेठ जी एहि दुआरे नजर एता जे हमरा सबके बगलेके छै। अगर हुनका सबके होइ जे झंझारपुरके ओहि साइडके एरियाके आदमी हुनकाके होइत होय दर्शन कहीं, तऽ हमरो सबके नजदीकके इएह छथिन, तऽ हमरो आरके तऽ कोइ दिक्कते नहि। मधुबनी जेनाइ एनाइ तऽ हमरा आरके तऽ घरक नेता छै ने। आयल छलियै तऽ एहि बीचमे एतऽ राजनगरमे जे पी नड्डा आयल छलखिन, ओतऽ भाषण सुनै लए गेल छलियै? नहि नहि, हुनकर भाषण सुनै लए जे पी नड्डाके एको गो भाषण नहि हमरा पसन्द हुए। रामप्रीत मंडल जे। ओ पटना यूनिवर्सिटी से जे है ने से शिक्षा ग्रहण कऽ कऽ ओ बिहारके आओर जे है से गड़तालमे ओ के मने ई जंगल राज कहि कहि कऽ हमरा सबके तऽ बदनाम करै है। ओ तऽ अबै तऽ ओकरा तऽ मुँह पर खा लेप दियके चाही। रामप्रीत मंडल तेहन नेता बुझाइ एहि बेर जीत कऽ रामप्रीत जेथिन? मंडल जे है ने हुनका एक दिन भेज देबै, हमर घर पर उत्तरीमे है, हम माला जे है ने जूताके बना कऽ हमही पहिनेबै, बुझलियै? जूता तऽ माला दिया, फूल तऽ माला। किया ने किया कैला पहिनेबै फूलके? 5 साल चल कैंडिडेट छथिन अहाँके। 5 साल जे ओकरा जते फंड छलै ओहो ओकर 10-20% नहि खर्च केने। कैला नहि खर्च? फोन तऽ नालंदामे ताम तेबे चलथिन, मंदिर बनेलथिन। नालंदामे ओ नालंदामे कोन मंदिर बनेतै? नालंदा से ओ आ नालंदामे ओ कथी करै छथिन? नालंदा लोकसभा में काज अहुओमे दै छै, कते मंदिर है, दैते नहि मे। हमर कहैके मतलब अहुओ बहुते मंदिर है, एहिमे दैते 200-400 करोड़ दान, सबटा मंदिरके हमसब चमका दैतियै। एहिमे एक नम्बर टूरिस्ट प्लेस बनि जेतै। अहाँ क्षेत्रमे विकास नहि केला तऽ होइत? हमरा क्षेत्रमे हम अहूँ सब पूछै छी जे कतहु चलू हमरा संगे, हमरा विकास देखा दिअ। तऽ विकास कहै विकास हमरा हमरा तऽ नजरि पड़ैया तिरछी टोले से शिलान्यास भेल यऽ। कहले शिलान्यास भेल है। आ ई जे नीतीशो कुमार जे 18-19 साल से रोडो एक नंबर, रोडो एक नंबर या चमचमौआ टूटल फूटल? अहाँके बुझा रहल है ई रोड एक नंबर बुझा, एकर नाम चट्टी रोड है। से आगा जते दूर चट्टी रोड जे है से महागठ जाहि समयमे आरजेडी के गवर्नमेंटमे बनल है, एकटा अहाँ तऽ गिट्टी नहि उखड़ि सकै है, लेकिन जहिया से जदयू के शासनकालमे बनलै कि नहि तऽ अहाँके जेना मारि देबै रोड से गिट्टी उखड़ि जायत। जाके मोदी जी नाम पड़े पर वोट देबै कि नहि रामप्रीत मंडल के? मोदी जी के नाम पर वोट दऽ की हेतै सरकार? हमरा हमरा सबके तऽ होइ छै कि सबटा फैक्ट्री गुजरातमे लगबै लए 39 गो सांसद देने रहियै, ओकरा पुछियौ गो मोदी जी से कोन फैक्ट्री लगौलियै। मने एतऽ सुइयोके फैक्ट्री हेतै तऽ गुजरातमे लऽ जाइ लए, हम गुजरातमे जाके कथी करबै? मोदी हुनकर तऽ तोहर नाम छै कि हमरा साथ मजबूती नीतीशे कुमार नहि रहै, आइ आबैए हमरा साथ आयल ओकरा साथ, ओहि दुआरे विकास से नहि नहि बुझै छै। ओ पिछलो बेर रहै तऽ 39 गो सांसद जे जीतलै, से हुनका पसन्द 39 छै। गो सांसद वाला राज्यमे ओ की देलकै? आ 25 गो ओतऽ जीतलै तऽ ओहि बुलेट ट्रेन केला चलऽ लगलै, ओहि किया सबटा फैक्ट्री गेलै? एहन जनप्रतिनिधि चुनैत इएह छियै तऽ सदनमे बाजल नहि होइ छै। हँ, वएह। एहन जनप्रतिनिधि अहाँ चुनैत इएह छियै तऽ सदनमे नहि बाजल होइ छै आओर ओ चुप रहत सुनल रहैए। बिहारमे 39टा रहल ये, 39मे तऽ एतो टा किया ने आवाज उठबैए? ओकरे जवाबमे सुमन महासेठ एहि से छै। बिहार तऽ विशेष राज्य दर्जा मिलै चाही कि नहि, अहाँके पूछै छी। मिलबाक चाही। तऽ अहाँके सांसद किया नहि सदनमे आवाज उठबै छै? आब ओ सांसदके नहि बाजल होइ छै तऽ से बजेनाइयो हम एहन सांसद अहाँ दिल्ली किया भेजै छियै? अहीं ने वोट दऽ जीतलियै रामप्रीत मंडल से, हमही अहाँ जीतलियै ने, तहन सांसद किया दिल्ली भेजै? जीतलियै, पहिले बेर भेजलियै। एहिसँ पहिने रहथिन वीरेंद्र चौधरी। वीरेंद्र चौधरी, तऽ हुनका बुते आवाज नहि उठलै। हम कहलियै वीरेंद्र हिनका बुते कहीं उठि जाय, आब इहो नहि उठलखिन। तऽ एहि बेर मजबूतीके साथ हमसभ सुमन महासेठ जीके भेज रहल छियै। 5 साल देखबै ने हुनको कार्यकाल हमसभ। मतलब सुमन महासेठ ते अहाँ सब विजय ते माला पिढ़ाइए? बिल्कुल पहिना देने छियै। विजय छै। विपक्ष से रहल छी, हम 4 लाख पार छी से मतलब पक्ष से रामप्रीत मंडल तऽ नाम छै, हम 4 लाख एहि बेर जीतल छी। तहन अहाँ रामप्रीत मंडल, तहन सुमन महासेठ एना जीत जेतै? नरेंद्र मोदीएके नारा छै, अब की बार 400 की पार। 400 लऽ कऽ की करथिन नरेंद्र मोदी? कहै छथिन बिहारमे 40 जरूरत हुनका कतेक छनि? 272 के जरूरत है, 400। हुनका नरेंद्र मोदी के सरकार में रहला जरूरत कतेक छनि? 272। आ मांगे कते छथिन? 400। की करथिन लऽ कऽ 400? बहुमत अपन सिद्ध करथिन। वाह रे वाह, एहन बहुमत कऽ के सरकार बनतै? 272 ने चाही। और बहुमत बनेथिन कि नाम हेतै तऽ ओ तहन ने बिता भारत के देश से गुरु बनेथिन, विश्व गुरु। मोदी बुते दो देश के विश्व गुरु नहि बनि सकैया कहियो। जी, बहुत बहुत धन्यवाद।